बस बस जुड़ा दियो ने, शुरू भ जाओ अपना सब। नमस्कार सब गोटे के। आई बहुत दिन बाद हम सब लाइव आबि रहल छी अहाँ सब साथे। और जेना हम डिस्क्रिप्शन में लिखलहुँ है, जे हेडिंग में लिखलहुँ है, कते लोग जुड़ल छथि पता नहीं, दोसर फोन पर हमरा देखऽ पड़त अहाँ सब जुड़बो केलहुँ है कि नहीं। एंड एहिमे शो नहीं कर रहल छै, एक व्यक्ति जुड़लथि है। नमस्कार। और बहुत दिन के बाद हम सब आई मधुर मैथिली पेज से लाइव एलहुँ है। और आइ हमर सबके विवाहक वर्षगांठ अछि, वेडिंग एनिवर्सरी अछि, तऽ एहि उपलक्ष्य में हम सब लाइव और छोट सन एकटा केक काटे के जे छै मॉडर्न, पिछलो साल हम सब एही सब संगे जे छै से सेलिब्रेट केने रही। हाँ, तऽ से अहाँ सब संगे शेयर कर रहल छी। पिछला साल हम सब नून रोटी के शूटिंग के सेट पर में रही और ओतऽ से शेयर लाइव केने रही हम सब। और आइ हम सब एहिठाम अपन घर पर से मुंबई से छी, विरार से। और एकटा महत्वपूर्ण अनाउंसमेंट सेहो करब, लेकिन आब पहिले हम सब केक काटी। हमर सबके केक ई केक कटिंग एनिवर्सरी प्लस जे हम सब अहाँ सबके अनाउंसमेंट करऽ वाला छी ओकर दुनू के खुशी में ई केक कटिंग भ रहल छै। सिर्फ एनिवर्सरी ला नहीं, अहाँ सब बेसी से बेसी संख्या में जुड़ू। और देखियो अब केक पर में मोमबत्ती पर जरेथिन। हाँ लगबियो, आइए लगबे के काजे अहाँ करिते छी। तऽ आइ ई हमर सबके 9 एनिवर्सरी अछि और 9 एनिवर्सरी के हम सब अहाँ सब संगे सेलिब्रेट कर रहल छी। तऽ ई चीज के ई हमर सबके केक अछि। और एहिके बाद एतऽ से कंटिन्यू लाइव करतथि हमरा सब संगे। अहाँ के सबके इहो बता दी जे हमरा सब संगे आइ साथ में छथि साक्षी। नमस्ते नमस्कार। और कुंदन, कुंदन हमरा कुंदन जी के अखन हमर सबके लेटेस्ट वीडियो में अहाँ सब देखने हैब। कनिया के फोन में, कनिया के फोन के लेल लोन दियाबे ले आयल रहथि बेचारे। अहाँ सब जाके जरूर एक बेर वीडियो चेक करू और पूरा वीडियो देखियो। तऽ साथ में हमर सबके आई मित्र मंडली में केओ सब केओ व्यस्त छथि और हमहूँ सब, हमर सबके पास ओते समय नहीं रहे एगो बृहद आयोजन अरेंज करे के। तऽ हमर सबके नजदीकी अखन हमर सबके इएह दू गोटे छथि घर पर में हमरा सब संगे। और एतऽ से अहाँ ई स्विच कऽ सकै छी ओहि साइड एहि साइड। एतऽ से साक्षी आब लाइव कंटिन्यू करतथि और हम सब हाँ बाजू। हम सब आब एतऽ केक काटे वाला छी। उल्टा काटे छियै। आप इस साइड आते ना, मैं इससे चली जाती। अहाँ सब एम्हर आबि जाओ। हाँ रुकू रुकू। हाँ हाँ पहले फूकियो ना। Happy anniversary to you, happy anniversary to you. चलो आप और लाइव में अहाँ सब एते गोटे जुड़लहुँ और झूठ फुसिया ही प्रेम के बहुत बहुत शुभकामना। अहाँ सब अलग अलग देखैत रहै छी और अलग अलग में हम सब जे छै से लड़ैत झगड़ैत रहै छी, लेकिन ओ रियलिटी नहीं रहै छै, ओ कंटेंट रहै छै। शादी के सालगिरह के बहुत बहुत शुभकामनाएं आप सबको, आप दोनों जन को। हाँ सब कमेंट आबि रहल यहाँ सबको बधाई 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 बधाई, हैप्पी एनिवर्सरी, बहुत कमेंट सब आबि रहल यऽ। और बहुत बहुत धन्यवाद साक्षी के जे हमरा सबके लाइव के लाइव प्रस्तुति के कमेंट सबसे आबि रहल है। आब एक धीरज सिन्हा। अरे यार आगमन, अरे ओकरा दियो ना बच्चा के। इम्पोर्टेंट गेस्ट देखियो, चीफ गेस्ट छथिन हमर सबके, चीफ गेस्ट। लिया देखियो आ करू आ फाइनली ये हम अपना से नहीं बनेलियै, नहीं नीक लागल तैयो चल। आगमन कहाँ छै? आगमन आगमन नोच के खेलक होगा। आगमन कत्ता से ल लेलहुँ? तऽ अगर अहाँ सब चूहा वाला वीडियो जे देखने छियै, कनिया के तामस वाला वीडियो, तऽ ओ वीडियो अही से प्रेरित भेल छै। नोच के चलो अपना कंटिन्यू कऽ लै छी। और जे अनाउंसमेंट छै आइ के जरूरी सूचना, तऽ आइ ई लाइव माध्यम से हमसब इहो सूचित करऽ जा रहल छलहुँ जे नून रोटी के जे प्रदर्शन तिथि छै, नून रोटी के प्रदर्शन तिथि हम सब बहुत जल्द, मतलब परसू या नहीं तो परसू के बाद, डे आफ्टर परसू निश्चित रूप से हम सब सेकेंड ट्रेलर लॉन्च करऽ जा रहल छी। तो नून रोटी के जे सेकेंड ट्रेलर छै जेमे डेट अनाउंसमेंट, ओहिमे अहाँ के पता चलि जायत जे फाइनल रिलीज कहिया हेतै। और उ ट्रेलर अहाँ के काल्हि नहि परसू, परसू साँझ तक अहाँ मोस्टली अगर कोनो भी कारण से परसू नहीं भऽ सकलै तो डे आफ्टर परसू 25 तारीख के अहाँ के उ ट्रेलर हम सब लॉन्च करे वाला छी। उ ट्रेलर में अहाँ के पता चलि जायत जे नून रोटी फाइनल रिलीज कहिया होय वाला छै। ई सूचना हमरा सबके देत रहे। नून रोटी रिलीजिंग डेट अनाउंसमेंट के हम सब जे ट्रेलर बनेलिया से 25 तारीख हम आइ कह रहल छी। 25 तारीख के ट्रेलर अहाँ सबके समक्ष है, जाहिमे ई कहल गेल छै जे नून रोटी कहिया प्रदर्शित हेतै और जे भी ओकर डिटेल्स वगैरह छै से सब। तो अहाँ सब 25 तारीख तक वेट करू। जिनका सबके जे सब बहुत ज्यादा उत्सुक, ऑब्वियसली हमहूँ सब भऽ गेल छियै, हमसब तऽ बनेनहारे छियै, हमरा सबके अपने होइया जे देख लेने छियै सब चीज, ऑलमोस्ट पता है जे केना एतै, तैयो होइया जे कखन देखबै सामने, कखन एतै। तऽ सबके एक्साइटमेंट जे बनल है ओकरा खत्म नहीं करू। सबगोटा जहन नून रोटी रिलीज हेतै तऽ सबगोटा से आग्रह रहत जे एही एक्साइटमेंट से, जिनका सबके अखनो कोनो संदेह छनि जे नून रोटी पता नहीं हेतै कि नहीं हेतै, हम सब झूठ तूठ बाजि रहल छी, तऽ हुनको सबके परसू जे ट्रेलर आयत ओहिमे पता चलि जायत अहाँ सबके। और परसू के ट्रेलर के अहाँ सब इंतजार करू। और ओहो हम संभावना कहि रहल छी अगर कोनो कारण इनकेस परसू नहीं भऽ सकलै तऽ परसू के बाद निश्चित। और उ ट्रेलर अहाँ बहुत बेसी लंबा ट्रेलर नहीं, एगो औपचारिक सेकेंड ट्रेलर, ओहिमे डेट अनाउंसमेंट हैत। नून रोटी लए अहाँ सब बहुत सहयोग केलहुँ हेँ, बहुत अहाँ सब धैर्य रखलहुँ हेँ, बहुत मेहनत हमरो सबके करऽ पड़लै हेँ, पूरा टीम जे छै से दिन राति एक कऽ के एहिमे लागल छै। और ई प्रयास के आब जे छै से परिणाम होय के समय नजदीक आबि गेल छै। तऽ आइ हमसब अपन मैरिज एनिवर्सरी के दिन पर मे ई अनाउंस केलहुँ। हालांकि हम हिनका कहने रहियनि जे एनिवर्सरी के दिन नून रोटी रिलीज भऽ जेबाक चाही, लेकिन हर चीज अपन हाथ में नहीं रहै छै। शूट अपन हाथ में छलैया, कास्टिंग जे अपन हाथ में छलै ओ हमसब अपन कऽ लेलियै, लेकिन जे मतलब डिजिटली और बहुत सारा जे भी प्रक्रिया होइ छै, एडिटिंग वगैरह जे भी होइ छै, ओ अपन हाथ के चीज नहीं छै, ओ दोसर केओ कऽ रहल छथिन, हुनका और बहुत काज सब रहै छनि, तऽ ओहिमे डिले होइत होइत जे छै से आइ के दिन नहीं भऽ पेलै। और ई बहुत सुंदर सन गिफ्ट हमरा सब लए सेहो आनल गेलै साक्षी जी के तरफ से। बाद में खोलबै ना, हम सब अनबॉक्सिंग करिए गिफ्ट के, कहै छथि नहीं करै, तो चलू गिफ्ट के बाद में। अनुज कर्ण, सुषमा सिद्धा, बहुत बहुत धन्यवाद अनुज कर्ण जी, अहाँ सब गोटे देख रहल छी। पटना से देख रहल छी, एक आदमी 4 गोटे देख रहल छथिन एक फोन, पटना से देख रहल छथिन, ज्यादा बढ़िया छै। और आइ के लाइव हम सब बेसी प्रोलॉन्ग नहीं कर सकब, हमर सबके प्लान रहे जाए पहले 1 घंटा लाइव अबतियै यूट्यूब फेसबुक पर में, और एहिके बाद समय नहीं रहलै, बहुत तरह व्यस्तता भऽ गेलै। एंड आवर में अहाँ के जे छै से फाइनल शॉपिंग लाइव देलियै, देखै छियै, देखै छियै हिनका आधा घंटा के टाइम देलियै जे आधा घंटा में अहाँ के जे लेबाक ये से लऽ लिअ। आधा घंटा तऽ दुकाने घूमऽ में लागि जाइ छै, जे दुकान में छै की सूट छै की जींस छै की छै, मतलब देख लियौ आधा घंटा में के कपड़ा लऽ लै छै, आधा घंटा में तऽ हिनका अपनो कपड़ा नहि लियाइ छै। आधा घंटा में 5 मिनट में पूरा सृष्टि ब्राह्मण लोग ब्राह्मण नहीं देलखिन, बामन अवतार लग, हम ब्राह्मण नहीं छियै ना, ड्रेस नहीं डिसाइड, हम ब्राह्मण नहीं छियै, हमरा ब्रह्मा जी मनुख बना के पठेलखिन, तो किछु तऽ मनुख वाला लक्षण रहतै कि नहीं रहतै। चलू आइ बहुत हमरा खुशी भऽ रहल है अहाँ सब साथे ई मोमेंट सब शेयर करे के। पिछला बेर हमर सबके नून रोटी के टीम के जते क्रू रहे सब ओहिमे शरीक रहे, और उ गीत नाद भेल रहे, ऋषभ गिटार बजेने छलथि हें। क्रू के अखन हम कनी मिस कऽ रहल छी, अखन घर पर नहीं अछि। तऽ पिछला बेर बहुत सुंदर आयोजन सब केने रहे बेस पर में। एहि पर कमेंट एक्चुअली रीड भऽ नहि पाबि रहल छै, कमेंट एतेक अहाँ सब कऽ रहल छी, फोन पर ओते रीड नहि भऽ रहल छै, ताहि लए हम डेस्कटॉप पर में हमेशा लाइव आबै छलहुँ हेँ, जाहि पर में कमेंट होइतै रीड कऽ के हम प्रॉपर रिप्लाई कऽ सकै छलहुँ हमसब। लेकिन चलू कोनो नहि, कते देर के लाइव भेलै हमरा तऽ सेहो नहि पता चलि रहल यऽ, कम से कम 10 मिनट तऽ होय लाइव, नहि 10 मिनट तऽ भऽ गेल हेतै। एक्चुअली गर्मियो बहुत ज्यादा छै। अनूप झा, अच्छा बहुत बहुत धन्यवाद अनूप। हमरा सबके बहुत ताहि लए खुशी भेल जे ई मोमेंट एक तऽ शेयर केलहुँ, अपन नून रोटी के टीम क्रू के मिस केलहुँ, और आई चीज एगो महत्वपूर्ण अनाउंसमेंट अहाँ सबके जानकारी देलहुँ जे अहाँ सबके भऽ रहल रहे जे पता नहीं की भऽ रहल छै। और रेगुलर वीडियो जे छै यूट्यूब पर में मधुर मैथिली के अलग बलर के सेहो पूरा रुकल रहे, साफ साइलेंट हम सब भऽ गेल रहिए। ओ रुकै के रीजन ई नूने रोटी छलै, एहन कोनो पूरा डबिंग भऽ। हां डबिंग में एते समय लागि गेलै, फेर एडिटिंग चलि रहल छै, बहुत सारा चीज छै, ताहि लऽ कऽ हमसब अनाउंस नहि कऽ पाबि रहल छलहुँ। लेकिन आइ आब फाइनली हमसब एकरा अनाउंस कऽ कऽ अहाँ सबके समक्ष ट्रेलर के माध्यम से डेट अनाउंस करब। जे एकटा फिल्म इंडस्ट्री या फिल्म लाइन के एगो कल्चर छै, बहुत डिले भऽ गेलै तऽ एगो जे छै से फेर ओकरा केना हम प्रस्तुत करबै। पटना से अनुज सुषमा, बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, एते खूब सुंदर कमेंट आबि रहल यऽ। और आगामी आयोजन हमरा सबके कनि आब घर बाहर जेबाक छै, तऽ अखन आब चाहब जे अखन हमसब ई लाइव के तऽ स्थगित करी, अहाँ सबसँ विदा ली। बहुत शॉर्ट टर्म लए आधा घंटा कम से कम 1 घंटा लए लाइव हमसब आबै छलहुँ हेँ, लेकिन अखन आइ से नहि संभव भऽ पाबि रहल छै। तऽ देखियौ बच्चा सब केक के आनंद लऽ रहल अछि। बच्चा के मैं गिफ्ट खोलऽ के गिफ्ट फाइनली खुले रहल छै। केक खा रहल छै। अहाँ सबके जीवन में एकटा खुशी से बहुत सुंदर गिफ्ट आनलथि है। एतऽ जे छै एगो हाँ बेल चाइम्स डोर पर में हैंग करे लेल, और एहि बहुत बहुत धन्यवाद साक्षी के और कुंदन के। हम सब हालांकि हम सब कोनो भोज भात के आयोजन नहीं केने छी, लेकिन आप बुझाइए करऽ पड़त। आयोजन छलै लेकिन ई कहलखिन जे नहि करू। भोज भात बिना तऽ कोनो आयोजन तऽ होइते नहि छै। हालांकि अखन कोनो बृहद आयोजन हमर सबके बियाह के भोज भात तऽ बाकिए छै अखन, तऽ अखन तऽ एनिवर्सरी में की कहल जाय, लेकिन आब किछु ने किछु तऽ आब अखन हेबे करतै, नहि घर में तऽ बाहरे में चाहे किछु कतौ, तऽ देखै छियै। और एहि संगे अगर देखियौ तऽ 10 मिनट भऽ गेल की लाइव। अरे हमरा एगो स्टैंडर्ड टाइम 10 मिनट के कम्प्लीट करऽ के 10। तऽ ठीक छै, चलू अब एक बेर फेर दुनू गोटा हमसब ई लाइव से विदा लै छियै। शुभरात्रि। और जते गोटा जते भी सबका जीवन में मिठाई जेना जकाँ भरल रहे, स्वीट स्वीट। जते भी जेठ श्रेष्ठ छथिन हुनका सब गोटे के प्रणाम, सब गोटे के प्रणाम। और अपन मित्र बंधु के सबके धन्यवाद बहुत बहुत, एते सुंदर अहाँ सब जे छै से प्राप्ति अहाँ के प्रणाम केलथि। और चलू चंदा मनीष राय हैप्पी एनिवर्सरी। सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद जते गोटा हमरा सबके विश केलहुँ हैं स्टोरियो पर, और जे पोस्ट टाइमलाइन पर भेल छलैया हिनकर अपन वॉल पर प्रोफाइल पर, ओतौ जते भी गोटा हमरा सबके शुभकामना देलहुँ हैं सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद। और ज्येष्ठ श्रेष्ठ के गोड़ लागै छी, प्रणाम, अहिना आशीर्वाद बनेने रहू। और इंतजार खत्म होबऽ वाला है तऽ एक्साइटमेंट खत्म नहीं करू, इंतजार खत्म हेतै। अहाँ सबसँ इहो निवेदन रह जे नून रोटी के जे ट्रेलर हमसब पहिले रिलीज केने रहियै ओकरा तऽ कम से कम 1 लाख व्यू तक पहुंचबियौ। ई गलत बात कही। हमसब खाली डेट अनाउंसमेंट कऽ देबै, अहाँ सब देखबे नहि करबै, ओकरा सपोर्ट करबे नहि करबै, प्रमोट करबे नहि करबै तऽ केना हेतै। अगला जे ट्रेलर आयत ओहो ट्रेलर के और पिछला जे ट्रेलर ऑफिशियल ट्रेलर रिलीज भेल रहे दुनू के नून रोटी के दुनू ट्रेलर के एकदम आगे बढ़बै के छै। और अखन डेट जे हमसब अनाउंस करब उ डेट तक डेली खाली नून रोटी के चर्चा होबक चाही। मैक्सिमम जते से जते डंका हमसब पीट सकी, प्रमोट कऽ सकी बढ़िया से ओते बढ़िया से करी। और चलू अखन विदा लै छी, फेर अपना सब बहुत जल्दी लाइव है परसों। हाँ परसू हमसब आदि पुरुष देख कऽ बेसी तमसाई के नहीं जरूरत छै, दू दू बेर में रावण मिथिला के नाम लेलक यऽ, एहि लए अहाँ सब गर्व करू। हाँ कोनो सिनेमा में आइ तक मिथिला के नाम नहीं केओ लेने रहे, तऽ रावण के किरदार 2 बेर मिथिला के बेटी केलक हन, ताहि दुआरे लए अहाँ सबके गर्व करक चाही। मिथिला मैथिली लए तऽ हम बुझै छियै जे आदि पुरुष बहुत नीक फिल्म रहल, एहि लए कियाकि मिथिला के 2 बेर नाम लेल गेलै। एकर अलग से रिव्यू लाल खाकी लऽ कऽ सेहो हेतै, ताबे तक इंतजार करू अहाँ सब। और परसू हमसब फेर ट्रेलर सीता के मिथिला के बारे में रत्ती भर किछु पता नहीं हेतै तैयो ट्रेलर लॉन्च करे से पहिले हमसब एक बेर लाइव आबि कऽ सेहो अहाँ सब साथे मुखातिब हैब, अहाँ सबसँ भेंट करब, बात करब। अखन हमसब जे छै से विदा लै छी। हाँ तो तब मनोज मनोज मुंतशिर नहीं फॉलो अथी के छै सलीम जावेद, जावेद अख्तर फॉलो करै छी। ख ख क क बस। एनीवेज चलू अखन विदा लै छी, सब गोटे के एक बेर फेर प्रणाम और धन्यवाद। कनियो सब केक खा लै छी।